हाँ रविंद्र भैया, आइ ओ अपन 2-3 गो दोस्त रहो जो नहीं एलो हन ऊपर शर्मा आर वाला ई सब है। हेतै कोनो छोरी मोगी के चक्कर में रास्ता में अटक गेल अरे हेतै। उ जे छै ने से बड़ी रहै छै यार छोरी मोगी के चक्कर में। ज्यादे की रहतौ जे ओकर दुनू जीव में लड़ाई भेलै, केना लड़लै हन, की मैटर से लड़ाई भेलै हन, उ ज्यादे पता करे वाला अच्छा, छै। दुनू टा फंसबै के चक्कर में आगाँ उ रहै छै, बहुत चुगली लारै छै। एहिमे ने मजा उ इंटरेस्ट लै छै, बड़ी मजा लै छै। अच्छा हाँ देखिए अभी तक नहीं एलै हन। आबैये वाला आबै हेतै। हेतै। हाँ आबि गेलै सर, आबि गेलै। ए हमर मेक है। हेलो हेलो अरे की छियै? अपने बारे पूछे छै की छियै? कते बोलबा अपने बारे आहे एकरे दियो ना अपना के जान करिए के कनिया के बारे में। हमरा कनिया के बारे में के गलत बात है। एकरा कनिया के बारे में, एकरा बारे में, एकरा बारे में। अच्छा हम इंग्लिश मीडियम का एक ते कनिटा उल्टा बुझै छी, बुझली? बोली त हेलो हेलो रुकी तो बोले। आवाज ठीक छो, आप नहीं। अच्छा रुकी। अरे आप नहीं बोली। प्रणाम सर। प्रणाम। नमस्तु। नमस्ते नमस्ते। का बात तुमने हल्ला क्या कर रहा है इतना देर? कुछ देखा है क्या? की बात छै? ए अरे या भले रे, हाँ, मतलब आइ देखलिए सर you. Sir जी हमरा आब दाँती लग जाएगा, जने नहीं बताया जल्दी। पानियो लेके हमरा दाँती लग जेतै यार, जल्दी बता। अरे दोस्त रे पानी चौड़े कतऽ से लागलो दाँती रे? दाँती लगे वाला छै, आब तोर नहीं बतेबी तब। सर बात की भेलै जानै छियै? क्यों जाएगा? गा के सुनाएगा? नहीं नहीं पहिने एना अहाँके कनिटा कान में कहब। अच्छा अच्छा बोलो। मेक में कहबो दोस्त, मेक में। हेलो हेलो बात ई हुआ सर जी, उल्टा मेक है। आह रुकिए। नहीं उल्टा है नहीं यार, एना सीधा। अरे ओना नहीं छै, एना रही। हां केना हेतै? एना रही। अच्छा एना एना सीधा छै। नहीं रे हाँ एना सीधा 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 छो। एना छै बात सर, इधर बोलो ना। एना छै बात। हाँ अपना आर के देखलिए रहे रविंद्रा के गाछी में, गाछी में यार हमरा सर हम नहीं चोंच में चोंच मिलबैत रहे। नहीं नहीं अरे ई नहीं होगा रे, ई नहीं होगा। नहीं नहीं मार के रे पेट में रे दू लाठी लल के रे। नहीं नहीं हम में नहीं सर, हम में उ तू के एते लोग के बीच में बुझै छी हम। अच्छा रुक, कोना नहीं बुझते सर, बुझलिए? केना बुझते बता दियो। एकरा एगो बुझबै के तरीका छै दोसरे। नहीं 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 गायब के, गायब के तो जनतो भगवान सुन लेते। पहले पर्सनल में बतेबै। तोय जे मैगी की न कहैत रहियै, तोय जे म म म म म म अरे बोल मामा माँ की म म म की माँ मौगी मौगी तोहर छौ? हाँ हमे या ब्याहो अभी नहीं करलियै तो हमरा हंसबै छै यार। हमरा देखलियो देखलियो रे। अरे नेटवर्क तो छोड़ो छो, हवा देल दे रुक, अन्ना अन्ना ना करिया। अरे उठने रे, उठे ना जी रे, उठने रे। अरे हवा भए गेलै। समझ समझ। हां हां अब तोरा देखलियो रे मौगी के साथ में। आ हमे आ मुरली जा सही टूटल का फूटल का है ना यार। सही तो हां सर जी लगाबू तो हम गायब को सुनबै छी। ना पहले हम तोरा एगो रैप मारबो। की मारबी रे? रैप फ्रेंचाइज 4 सिक्टोर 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 पिक्चर एक थप्पड़ बना दो पिक्चर। एंटी मान मारे छै ना मैक ला ना हम गाय दे। अरे तोरा ई त इंग्लिश बोलै छै सर यो। आंटी मोटी सान क्रामने आंटी कोटे रास क्रांति मांडी हांडू फुर गांडी सेक्टे मांटे सिक्टोर नांटी। जानिए तुम मोगी सिंह टंग टुंग टिंग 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 टांग टिंग टिंग टांग टिंग टांग टिंग टांग टिंग टांग टिंग टांग। के छी जानै छी मोगी सिंह छी। चल हले आंटी मुरा शुक्र। हां हम मोगिया चुप ना। अच्छा हमे सर गायब के सुनाबै छी। सुना सुना केना छै जानबै? बताओ। सोनुआ के बबुआ खेलै छौ तोरा पेट में। हैं वो में के लगा छै कहां कोई? नीरजा के संग छौरी मिलै खाली डेट में। चलो रेडी जाओ, लग गया तुम्हारा ट्रैक। ल लग गेलै sir. Presented by SK Music Recording Studio, Saharsa. सोनुआ के बबुआ खेलै छौ तोरा पेट में, नीरजा से मिले आटा छौरी खाली रेट में। सोनुआ के बबुआ खेलै छौ तोरा पेट में, नीरजा से मिले आटा छौरी खाली रेट में। ई त गोलुआ के पड़ल छी रेट में। रजुआ से मिलबे खाली भत मारतो पेट में रजुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में सोनू के बबुआ खेले छौ तोरा पेट में नीरजा से मिले खातिर अभी छोड़ी जेत में ई त गोलुआ के पड़ल छी रेत में रजुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में रजुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में रजुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में। रिस्ट करो मिंटू कतेक बढ़िया काम रोजे रोज मिलै छै छौरी आमवाला गाछी में मोहना के राखै छै अपना खाली छौरी सेटिंग में एके रोजे रोज मिलै छै छौरी आमवाला गाछी में मोहना के राखै छै अपना खाली तू तो सेटिंग में सूरज से कहै छै कुछौ न कैल अमिताबा के छोड़ि के दिल तोड़ देल रोज रहै छी तू गे सुतार में रोज रोज मिलबे खाली भतरा मारतो पेट में रजुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में गोलुआ से गे मिलबे खाली भतरा मारतो पेट में नीरजा से गे मिलबे खाली रजुआ मारतो पेट में। दोसरे हम कोन खराब कहलिए रविंद्रा के?